चल न कते खेबा चल आज तोर आम चिकनी बना। ओए खसी पाठी बेचे वाला हम चल बाप रे केहन हरा कंपनी बकरी ल लेलिए हम। चल न कते चढ़बा खसी पाठी बेचे वाला छै, खसी पाठी बेचे वाला। सब दिन आब हम ही करैत रहू। सार कतऽ घूमैत रहैया नहि घूमैत रहैया कोनो था नहि। देख बाछीके टोपियामे कथी है, कनि चुन्नी छीट देतै कनि कोराइ छीट देतै खियौतै से नहि होइ है। इहो काम सब हमरे है। हैं देख तऽ पेटमे पेट सटि गेलै। कतऽ ई सार घूमैत फिरैत रहै बुझले। नहि तहूँ खो ना तऽ तोरा की दिक्कत भऽ गेलौ हैं। एक मिनट नहि गाम पर रहल, एम्हर ओम्हर दुनिया जहान जतऽ मन भेल ततऽ घूमैत फिरैत रहल। कखन तो एली दूरा पर तऽ नहि देखली तऽ ई गाय पानि लए दै छै खुटा हनी, एकरा पानि के पीउ, हमही पीबैत रहू सब दिन। ठीक छै कते भूख लागल है बाटीमे कोराइ खाइ है। हैं खा लेलका गाय? हँ गाय खा लेलकै तोरे भरसे है। अरे कतऽ एम्हर घूमैत रहै छी रे? गेल छलियै कनि संगी साथी लग, ओ सब मेला जाइके तैयारी करै है। दुर्गा पूजा नहि है, दुर्गा पूजा उएह जे है से मेला में लगतै तऽ ओहिमे मेला कहै देखै लए। तू हमरा ओहो बेर इंदर पूजा भेल रहै तऽ हमरा नहि जाय देलक मेला देखै लए। एहि बेर लेकिन पाइ दिअ पड़तौ तोरा, एहि बेर मेला देखऽ जेबै हम। बाज ने तोरा कते बाजके हो बाज ने, हम तऽ सुनबे करै छी बाज ने। नहि कहलियै हमरा पाइ दिहा एहि बेर मेला देखै लए, मेला देखऽ जेबै हम एहि बेर। तोरा मेला देखै लए पाइ देबौ? हाँ मेला देखऽ देबही? मेला देखऽ देबही? मारे एकरा जे भिनसर से तू सानी लगौने रहती देखी तऽ ई भूखले देखी तऽ देखी तऽ ई बाटीमे के चटै है कोराइ, ई जे खेने रहते तऽ खैते अखन। आँय खैते रह। भिनसर से कोन काम केलियै रे? रे भिनसर से कोन काम केलियै, कोन काम केलियै? अब तू खिएबे करे तऽ हमहूँ खियाबियै। मेला देखना है जरूरी है, मेला देखना जरूरी है। बुढ़वा पाइ मंगलियै मेला देखला तऽ मारे चकला तू। मेला तोरा सुझाइ दे आ काम नहि सुझाइ दे। तोरा पूछो बकरियो के नहि पानि देलहो रे। हैं गेल सौंसे गाममे नर नर केलक मेला देखै लए रुपैआ दे, तोरा खेत बेच कऽ रुपैआ दिअ? रे खेत खेत बेच कऽ रुपैआ दिअ? बुढ़वा मारे कते मारे है कते चोटा नहि तन। पाइए तऽ मंगलियै मेला देखला तऽ अइला तो मारे छ। मेला देखै लए गेल सौंसे संगोर केलक जे हम मेला देखऽ जा चल ने रौ फल्लाँ छै चिल्लाँ छै। सबटा दूरा पर के काम कर, तऽ मारते मारते हम दागि देबऽ अखन। काम पर ध्यान नहि रहत आ मेला देखऽ जाय, मेला देखऽ जाय। हरि बर्दन दुर्गा पूजा तऽ इंदर पूजा तऽ गणेश पूजा, मेला सुझाइ दिअ। सोझ हम कऽ देबऽ नहि तऽ सब माल जालके पानि तानि पीबा कुटी सानी कर। इएह एकटा बेटा जाइ छी हम सब काम धंधा कर। मेला ठेलाके नाम नहि ले हमरा लग, हमरा पाइ ताइ नहि हो जे हम पाइ ताइ देबै बुझले कि नहि। मेला देखै लए ओए खसी पाठी बेचे वाला हो, कोई चाहो दरवाजा पर? हाँ हो हो सुनो सुनो सुनो, हमरा एगो खसी बुझलह। खसी हो? हाँ उ लाबि कऽ दै छियै बुझलह। हाँ। पहिले देख ले तब दाम लगेबह। पहिले देखबह तब ने दाम लगेबह। तू अहिया रुक हम 2 मिनट में लगाबह जल्दी लगाबह। अहिया रुक जइहा नहि जल्दी लगाबह। सार नहीं तो चोरियो करऽ में कते मेहनत पड़े है से आइ हम बुझि गेली। हमरा तऽ हालत खराब भऽ गेल बकरी के कोरा लेने लेने। रे बकरी उतारा। बुढ़वा सब पाइ मंगै छै मेला देखै लए तऽ पाइ नहि देलक। साला तन बकरी है ना, बकरी बेच के मेला तो देखी के। चल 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 चल, चिकवा के रोकने से, चल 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 जल्दी चल। या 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 या। इएह है? हाँ, इएह है। कथी है, पाठी है कि खसी है? हो, ई तऽ पाठी है। आँय? पाठी है ये। हाँ तऽ पाठी है तऽ बोलो ना कते देबह, हमरा बेचे के है, मेला देखे के है। 400 रुपया देबो। 400? हाँ। सुनो ना, 100 रुपया बढ़ा दह ना। 300 रुपया। तो और कमे कर दल, 100 बढ़ा दह ना। कहलिए तऽ 400 रुपया देबो, 400 रुपया से 1 रुपया कम ज्यादा नहीं देबो, नहीं कम देबो। देखे छ कतेटा है, 100। एकर मौसे कते हेतै? 100 कहलिए ना बढ़बै ला, 100 बढ़ा दह ना। नहीं, ओते नहीं देबो। अच्छा ठीक है, लाबा लाबा। जाओ तऽ। नहीं, नहीं। देबो ओते में। हाँ लाबा, 400 रुपया लाबा। लाबा, ई लाबा पहिले। पहिले पाइ लाबा ना, जल्दी लाबा ना। हो बुढ़वा हमर चलि औतै, जल्दी लाबा ना। पकड़ 400 रुपया, पकड़, लाबा बकरी लाबा। एक रुक, गिना दा पहिले, 1 2 3 4। हाँ ला, कैसा नहीं ककरो नहीं कहबै, जा ना। बुढ़वा बुझे हमही चलाक छी, सार के बकरियो बेच देले, हमर बस चलते तऽ भैंसी तैंसी सब बेच देबै। चल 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 ना, तीनू माय धीने भागे लागा, चल। हमरो गिरबे एहन बकरी सब। आर बकरी तऽ बेच देलियै, कनि काम कऽ दै छी जे बुढ़वा के लगतै कामो केलकै या, थोड़ी पता चलतै कि हमही बकरी बेचलियै या, ओकरा से नहि पता चलतै। हाली हाली उठा कऽ धऽ दै छियै, मेघ लागल हेतै कहतै भने उठा कऽ धऽ देलकै छोड़ा, हमरा पर शक नहि करतै। बुढ़वा तऽ अबैत हेतै, अङ्गना गेल रहियै ताबे तऽ हम बेच देलियै। बुढ़वा तऽ बिहाय घड़ी बोलतै, लेकिन देखतै काम करे तऽ नहि कुछो कहतै, हमरा थोड़ी कुछो कहतै। भऽ गेलै, कनिए रहलै, खा लै छी। अरे हाँ जाइ छी दवाइ छीटऽ खेतमे। हाँ। बुझले कि नहि, सब काम ताम सब कऽ लिए? हाँ भऽ गेलै, चिकन कमे रहै। रहलै, आब उठा देखै छै कमे रहलै, उठा लै छी अभी। सब माल जाल के पानि तानि पिया देलियै? हाँ पिया देलियै। बकरी के पिया देलियै? बकरी जा। बकरी के नहि देखलियै कतौ, तऽ केना पिया दियै? बकरी कहाँ रह? अब हम की जाने गेलै कतऽ गेलै बकरी, हेतै खुलि गेल कतौ। दूरा पर नहि छलियै तो? छलियै तऽ दूरे पर। की भेलौ, बकरी कहाँ? हम नहि देखलियै कहाँ गेलै, हेतै कहाँ भागि गेल चरे उड़ै लए। देखी देखी कतऽ चरे उड़ै लए गेलौ। हाँ हम नहि देखबै। गाम पर गाम पर रहै छै तऽ तोरा अहू सब पर नहि ध्यान देलौ। हम नहि देखबै कतऽ गेलौ बकरी तकरी। हाँ? हाँ, हमरा नहि मालूम। पता लगा जाइ छियै। जा ना तऽ जाइ छी हम। बुढ़वा तऽ गेल, ओकरा तऽ टाइम लगतै, ताबे हम जाइ छियै, धऽ दै छियै आ कपड़ा तपड़ा पहिन कऽ मेला देखै लए निकलि जाइ छियै, पतो नहि चलतै बुढ़वाके। मन पिरोटिन भऽ जाइए। ओए काका, बकरी बेच देलह तो पर? बकरी हम कखन बेच देलियै? बकरी तऽ दै छी दूरा पर, हम खोजै छियै। मैं तऽ अभियो देखलियै चिकबा के लऽ जाइ। चिकबा के देखलियै बकरी लऽ जाय? हाँ। तो हमर बकरी दूरा पर नहीं है। मैं तऽ तोरे बकरी बकरी खुजि गेल। तोरे बकरी दे देखलियै। हमरे बकरी है। चल चल चल, पता लगा पता लगा, पकड़ तू चिकबा के कतऽ है। बकरी लऽ लेलियै जे बड परेशान कऽ देने। हे हे हे, एहिमे बकरी, एहिमे तोहर बकरी। रे ई बकरी कतऽ से लो लेगा रे? हमर बकरी है। बकरी कीन के लऽ लियै। बक ई बकरी चल। हो बुढ़वा हो, एना केना करै छ? कतऽ से कीन के लो लेगा तो? कीन कतऽ के से, कोन दूरा पर से? चल देखा। भैया ओहि ओहि दूरा पर चल से, चल चल चल, ओहि घुमा गाँव से। बकरी, बकरी घुमा ना तऽ देबो एक गलन। चलू बकरी घुमा। कते में लऽ हो? एहन बुढ़वा है। अरे दूरा पर चल। बकरी लऽ हो? बकरी 400 में लेलियै। पहिले जे से बकरी हाँ। खोलल के से दूरा देखा। चल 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 दूरा पर चल। केहन चल ना बुढ़वा तऽ है, मारबो बाप तोरो रे। कि ने। चल, अरे पकड़ ना बकरी, पकड़ ना। हे बकरी के तू हाथ नहीं लगाव अभी। रुको रुको रुको, ओकर बकरी है। रुको ना, रुको ना बुढ़वा। बकरी हम पहिले हाथ नहीं लगाव ना। चल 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 चल, जा मारते रुको ना, हो बुढ़वा। मारते हम। चल, एही दूरा पर से तू बकरी खोल लेगा? हम तऽ कीन के ले लिया हा। कीन के ले लियो बकरी? तू के जे है ना- बेचल के रे? केकरा से कीन के ले लियो? तऽ हम कीन के लो लिया, तू जे हमरा दूरा केकरा से अपना लेलियै? दूरा पर जे लो कते में लगा। कते में लऽ, कते में? 400 रुपया में देलकै है। 400 के बकरी है? 400 के बकरी, एकर मौसे कते है? पाठी है ये। 5 किलो है, 5 किलो। अरे रे, ओकरा मांस के छोड़ ना, केकरा से ले लियो बकरी? तऽ हम किनलिए तऽ तोरा ई केकरा कोनो से चोरी के लिया हा? मालिक छी हम, आ कीन लेली केकरा से? केकर के तोरा बकरी? ओ एगो दूरा पर छल, ओकरा से किन लिया के 400 छलै में। दूरा पर? आब के छल नहीं छल, तोहर बेटा छल कि के छल, हमरा की पता। 400 में देलको बकरी तोरा? 400 में हाँ ले लिए, 400 में हम। पाइ देलक? आ तू जेना घिसियू ने तऽ अपना दूरा पर लगा लगा से कैला 400 लगा के लगा। बकरी 400 में ले लिया है? तऽ से हम क्या अपना बेटा से जाके बात कर ना। 400 रुपया ले आ जो ऐसा। 400 रुपया नहीं देबा। हमरे चीज आ तोही नहि हमरा आब देबै। हम बकरी कीन लेलियै। आँय, दूरा पर से केकरो ठकि कऽ बकरी कीन कऽ लऽ जाइ छी रे? धिया पुता के ठके है? चल नीचा। आँय? चल। तोरो लऽ आइ छियौ। मारबो हौ छड़ा के, दुनू के डेंगा देबो। 400 रुपया ले। तऽ हमरा के मारबह? हम तोरा नहि हम मारबो। हम 400 के किनलियै। बकरी हमर रे, ई 400 के बकरी रे, रे 400 के है। ई बकरी है तोहर, ई है छोटकी बकरी है। ओकरे जौड़ी पकड़ने छी, एकरे जौड़ी है। आँखि नहि हो तोरा? ओकरे जौड़ी है। या ऊ है। है। नहि सुझे यार। 400 रुपया ले, हमर बकरी दूरा पर धर आ जो। आ जे तोरा जे बकरी बेचल को हुआ जाले उ भेटतो नहि। 400 रुपया नहि लेबह, 1000 रुपया लेबह। कथी के? बकरी के नहि के। बकरी हमर आ तोही हमरा से पाइ लेबै रे? हम किनलियै 400 मे, तऽ हम घूमि घूमि के जे बेचै छियै से घूमि घूमि के खरीदै छियै से कथी लए कहै छह? 400 मे तऽ नहिए देबह, 1000 रुपया दऽ दऽ, अपन बकरी लऽ लऽ। एक घंटा के ब्याज 1000? बकरी आब हम खरीदलियै तऽ। कते देर बेचला भेल? कते देर तू लगल पहिले? 2 घंटा से। 2 घंटा से तऽ 1000 लेबह? तऽ की भऽ गेलै तऽ? ला छड़ा के बजा के दे तऽ कतऽ बकरी बेचल को जो तऽ कनि। लगै छै। ला तऽ हमरा छड़ा के बजा के, आइ हम मारते मारते ओ मेरे अंगना में बुझा मेला देखऽ तऽ नहि चलि गेल बकरी रे बेच कतऽ कऽ। गेलै रे? आइ हम बकरी तोरा बेचबै छियौ। आ पठरू हमारा कतऽ छै? निकल बहरा। कखन से आवाज दै छै छौड़ा के, छौड़ा निकलैया नहि। जे हम हे रुकन तऽ, चलि केना जेबह तू? जेबै कतऽ रे? ए उनटे बकरी ले लगा, उनटे जइया, सब बकरी छीन छानि लेबो अखन के। केना बजा के बुढ़वा लाबऽ करे दे। हौ। छौड़ा के आबऽ तऽ हल्ला हमरा करै पूछि छै। कऽ तकर बाद ने तू जेबह। कतऽ गेलै रे माता? कहाँ निकले छोड़ा? हाँ, की कहै छौ बाबू? रे आँय? बाबू के बच्चा, हमारा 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 कल हमारा। कथी कथी कहै छौ? हूँ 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 के लेतै, कपड़ा देबो हम। कथी कहै छौ? रे ई बकरी के करे रे? ई बकरी के करे रे? सबटा तऽ करी के देखाय हम की सब करी के देखाय, सब करी के देखाय। बेच कऽ देखो सूट बूट। सब करी के देखाय। हाँ, बकरी के कहल को बेच। कतले मारे जाओ हो होते तू? रे बकरी के कहल को बेच, बकरी के कहल को बेच। कहाँ हम बकरी बेचल है तोरा? हम बकरी बेचलिए का? रे के बकरी बेचने हो? इएह बेचने छलै। या तऽ ह। हम बेचलिए का बकरी? झूठ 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 बाजे, आओ झूठ झूठ बाजे, झूठ बाजे, झूठ बाजे। चश्मा झूठ बाजे। चश्मा निकाल। झूठ झूठ बाजे, झूठ बाजे, झूठ बाजे। निकाल के धले। हमने बेचलिए। जूता निकाल। सूट आ बूट सब लगा कऽ बकरी बेच कऽ आ तो मेला देखा जाइ छौ पाइ लऽ कऽ रे? रे कते बकरी बेचली रे? कहै छै, कहै छै, नहि मारे, कहै छै। बच कते बेचली? कते बेचलह? बच। 400 रुपया में। 400 में? हाँ। रे साहब, ई 400 के बकरी है? 400 के बकरी? केना बेचऽ लागल? 400 के रे? मेला देखले। मेला देखे ला तोरा कहने छलौ? मेला देखे गेला? पाइ देने रहे तऽ हमरे बेचतियै। तोरा मेला देखे ला कहने छलियौ? आइ बुढ़वा आगिया चार जगह केला करै छ। रे छोड़ा, मारबो तोरो हम, कम पटा सेक देबो। 400 रुपया ले, बकरी ला। 1000 रुपया से 1 रुपया कम नहि करबा। 1000 रुपया दै ने रे, दै ने, दै ने। 400 रुपया में बकरी बेचली है? आँय, 1000 रुपया में। 1000। दै ने। पूरा 1000? हाँ। दै ने 1000। चारि कतऽ सए से रुपया देबही? दऽ दऽ बकरी। हाँ? अरे सुन, 400 में तो बकरी ले लिए, 400 में एकरा देलियै रे? 400 देलियै है तऽ 1000 रुपया लेबह, हम खरीद लेलियै ने। ब्याज बढ़े हो रुपया के। ई आँय, कोनो बात उनके भेलै दूरा पर तोहर? से चोरा के बकरी धोखाधड़ी से से तो ई बेच के बुझतै लेबै। कि हम हे तऽ बुझबह? सुनऽ ने तू, एकर मतलब नहि कोइ रहतौ, ठकि कऽ तू चलि जेबह। हम ठकलियै कि ठकलह तू? किनलियै? 400 मे केना बकरी, 400 के बकरी 400 मे लऽ लेलक? से उ बुझतै ने, ओकरा से पूछऽ ने। तू बुझ, तू नहि बुझि सकै छह। ले हम 400 नहि रुपया। बुझबह, हम नहि, 400 रुपया में नहि लाय हेतौ। बकरी। नहि हो, 400 रुपया में 1000 रुपया लेबह। एकरा तऽ मारबे केलियै, तोरो मारबो हम। हमरा केला मारबह? नहि मारबह? मारते मारते हम सोच ए, सुनो, अहाँ सब आब फरियाओ, हम चलू। तो लेट हो यार। हाँ, जाके। जो न देखै छी हम तऽ सार के फेरा में पड़ लीजे 400 रुपया। मेला देखे ला पाइ के लान दऽ दे से बकरी बेच जो देबै। न मेला देखे ला हम दै छी गाय बेच कऽ। जो न तऽ मेला देखे ला दै छी हम। 400 रुपया लऽ ले आ तू बकरी ला। तोरे कहै छियौ। 400 में नहि हेतौ। नहि हेतै? नहीं ने, कै सौ में देबी? नहीं ना, 1000 रुपया कैसे देबी रे? 1000 रुपया पहले नहीं सोचल का हम खरीद लेलिए तब 400 में तू बकरी बेचली या 400 के बकरी रे हैं गाय बेच लेली दूरा पर से भैंस बेच लेली तो तापुत धिया पुता बकरी ने बेच लेले ते लाख होते मारल के कत पैसा भेजे छै कत पैसा रे देखे छ या सबटा रुपया लक सबटा रुपया लक मेला देख हमरा मेला देख जाए ले ले 400 रुपया 1000 लेब 400 रुपया में किन लिए तो 1000 रुपया लेब। देखिए तोहर मेहनत भेलौ ठीक है हमर धिया पुता बकरी बेच लेली बुझलो कि नहीं तो हमरा दूरा पर बकरी लगे लगे 100 रुपया हमर गलती कथी है ओकर गलती है उ समझता ना कि हम समझब। अरे गलती नहीं है तो संपत्ति बेसी के रहते तो तू 2 रुपया में ले लेबे हमरा दे दो तो लेबै नहीं ले 500 रुपया जो ले 500 रुपया में नहीं है तो कहै छियौ 700 रुपया लाब ले ले 700 रुपया ले दे दो पाई मारते मारते ला बकरी अपन पकड़ा सोच हमने कह देलियो कि नहीं हैं पकड़ बकरी बकरी पकड़ हैं कते घाटा लगली बकरी में 400 रुपया में तू बकरी बेच ले आ 700 रुपया हमरा दिया पड़ल हैं तोरे कारण दिया पड़ल रे कते तक से मारवा के लगा से मारते मारते हम काम धंधा लगाओ मेला देख सूट बूट लगा के तैयार भेल बा सूट बूट लगा के बाप के तो गंजी फाटल आ सूट बूट लगा के तैयार भेल चल बकरी बा बन जे बकरी छले बेच लेने 400 रुपया में आ हम चिकबे के बात कह देलिए गलती तो हमरा बेटा के छले ई 400 रुपया में बकरी बेच लेने पाई दे देने रहता तो बेचतिया हम बकरी से नहीं ना बेचतिया जे बाबू के बच्चा ई बात तो सही कहै छियै। हाँ। बिना गार्जियन के ककरो बकरी नहीं लियक चाही। हाँ। बच्चा से जे हम बकरी लेलिए ये अच्छा बात नहीं है। और हाँ समझा बुझा के रखब अपने बच्चा सबके कि बिना गार्जियन केकरो सामान नहीं लेना चाहिए। सही कहै छियै यहाँ बुझलिए। हाँ।